माँ गे, हम जे विदेश चलि जेबो कमबै लगे, हमर याद एतौ गे? याद एतै आ नहि एतै से तऽ कही कि ने बुझबी ने जे माय के की माय। अखन जे हमरा पढ़बै खातिर कर्जा लेबही तऽ अखन तऽ कमा कऽ खाय लए पेटमे पुजबे ने करै छौ, तब जाहि दिना कर्जा लेबही आ ताहि दिना लोगेके ब्याज दैत दैत नहि पुजतौ तऽ पेटमे खेबही कि लोकके ब्याज देबही से कहऽ। गरीबके जीवन वास्तविकमे नहि नीक होइ छै ने। धनिक लोग नीक कि गरीब लोग नीक? तू कहाँ दिया तऽ गरीब लोग को देखिए, माया करिए, दया करिए। गरीब के सबसे पहिने की चाही? नमस्कार, प्रणाम, सलाम सब मिथिलावासी के। तऽ केना छै अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब गोटा माता रानी के आशीर्वाद से मस्त हेबै अपन अपन जीवन में। हम सेहो अहाँ सबके छोट भाई, अहाँ सबके प्यार दुलार से बहुत नीक छी। तऽ आजुक ब्लॉग में कुछ स्पेशल चीज, कुछ स्पेशल बात और कुछ स्पेशल चीज खायब, तऽ से सब अहाँके देखायब। 3 दिनसँ पानि पड़ै छै लगातार। काल्हि 9 बजे रातिसँ अखन तक पानि पड़िते छै। तऽ हमर घरमे सब पूरे तनाव छै, तऽ हम देखबै छी। सब ओसरा तोसरा बरंडा तरंडा सब भीज गेल छै। कुल्हा टीन लए कऽ झाँपनो छै। हम अपन माँ बरंडा पर बैठल छियै। एकटा ईंटा दए कऽ ऊपर मे टीन दए कऽ घर बनेने छै, ओ बरंडा छै, ओही बरंडा पर बैठल छी। और अहाँके पछाड़का कैमरा करि के देखबै छी कि अंगना घर में सब कुछ भीज गेल छै, बरंडा आर ऊपर, ओसरा आर ऊपर। पापा सुतल छै, पापा काम करे लए नहि गेल छै। आइ हमरो आरके तऽ भोर के खा लेना छै, आब राति के की खेबै हम या हम अपन माँ, सएह सोचैत रहियै की खेबै केना करबै। तऽ वही बखतमे याद एलै कि एहि बारेमे वीडियो बनबै छी। कते गरीब आदमी सब रहै छै तऽ अपन अपन माय बापके दुनिआँके तंग करै छै। घरके चीज नहि खेतौ, कहतौ हमरा स्टैंडर्ड स्टैंडर्ड चीज लाब खेबै, ओ नहि लाबै छै तऽ घरमे झगड़ा उठा दै छै। हमहूँ तऽ नहि कमबै छियै, तेना दोसरो आओर लोक नहि कमबैत रहै छै। माइए बापके भरोस जे रहै छै से आदमी सब पढ़ाइ जसो करैत रहै छै। वही दूटा बात के लए कऽ आइ हम ब्लॉग बनबै छी और माँ से पूछब कि आखिर माँ केना केना होइ छै, केना केना लोकके होइ छै, गरीबके दुःख केहन होइ छै, गरीबके जीवनमे सबसँ वैल्यू चीज कथी होइ छै, सबसँ महत्वपूर्ण चीज कथी होइ छै, सएह सब पूछब। आ पहिने देखबै छी अङ्गना आरमे कते भीजल छै, चूल्हा तुल्हा सब भए गेल छै आ गैसो सठैवला छै। एकटा सिलिंडर छै और एकटा गैस छै, मात्र एकटा ओ चूल्ही, एकटा चूल्ही वाला गैस छै, ओ गैस सठे वाला छै। धाने रोपे महीना लाबने छलियै न माँ गे, धाने रोपे महीना लाबने रहियै, ओहो सठे वाला छै। आब आइ नहि सठलै, आब राति खुमा सठि जेतै कि आब की हेतै नहि हेतै। पानि नहि छूटतै तऽ हमरो बहुत तनाव छै। तऽ पछुलका कैमरा करि कऽ अहाँ सबके देखबै छी, अहाँ सब देखैत रहू। तऽ साथी सब हैया देखियौ, ओहि ओसरा पर देखियौ भीज गेल छै, सबटा भीज गेल छै ने। देखियौ, देखै छियै, देखियौ भीज गेल छै ने, सब भीज गेल छै ओसरा आरू ओहो घर तर खुलले छै। एतऽ देखियौ ई जे कुल्हा छलै, ई कुल्हा छै, देखियौ कनि बेसी ई कुल्हा छलै, कुल्हा तुल्हा भीज गेल छै। अङ्गनामे पानि देखियौ, अहू कता ओसरा देखियौ सब कुछ भीज गेल छै। भनसा करैके ठाम नहि छै। अहू बरंडा पर देखियौ कतेक पानि आयल छै। आ हम अपन माय हम बैठल छी। आब देख लेलियै अहाँ सब, आ मौसम देखै छियै आओर पानि पड़तै जेना लगै छै, आब बाढ़िए उठेतै, कए दिना पड़तै या नहि पड़तै। 3 दिनासँ तऽ पड़िते छै। तऽ साथी सब हमर माँ के तऽ देखियौ, हमर माँ झुकै छै बैठल बैठल, आ जाड़ होइ छै ने, ने माँ जाड़ होइ छै। हमर माँ देखियौ ओ अथी कथी नुए ओढ़ि लेने छै, जाड़ होइ छै। आ पानि पड़ऽ लगलै तऽ हम कहने छलहुँ ने एहिसँ पहिलुका ब्लॉगमे कि आब जोरसँ पानि पड़तै तऽ जाड़ हुअ लगतै, तहिना जाड़ हुअ लगलै आब। तऽ माँ आइ की खेबही? की खेबै, देख करै छै बुझै छै की किछो तऽ खाइए पड़तै, भुखले थोड़े रहबै। जोरसँ कही ने। जोर से कते जोर से कहू, भुखले तऽ नहि रहबै, किछो तऽ खेबे ने करबै। हमर माँ के कहब, हमर माँ के कहब, गरीब के दुख कोइ नहि बुझै छै, भुखले तऽ नहि रह सकबी चाहे नून भात चाहे तरकारी भात चाहे दूध भात कुछो तऽ आखिर मे खाइए पड़तौ तऽ माँ हम कहबो सबसँ नीक चीज कथी खेबही बेसी मेहनत नहि लगतौ दालि पीठी करि ले बुझली ने की रहतौ आ ई दालि या ओ अथीमे दए कऽ दालि पिट्ठी बनबै छै ने दालि रोटी से बना कऽ अपनो लए खा ले ठीक रहतौ ने माँ गे सबसँ महत्वपूर्ण चीज मतलब सबसँ जरूरत चीज गरीबके कथी होइ छै गरीबके सबसँ पहिने की चाही गरीब गरीबके पेटमे चाही खाय लए तकर बाद पैसा चाही तकर बाद कपड़ा सबसँ मजबूर होइ छै खाना खाने नहि रहतौ तऽ भूख लगल रहतौ तऽ केकरासँ ककरोसँ मांगबही कोइ नहि देतौ तऽ मन करतौ कानै केकरासँ भगवानके दर करबही बात करबही भगवानसँ जे हम की लिखा कऽ एलियै की भोगै छियै मांगि कऽ मांगबो करै छियै लोकसँ तऽ नहि दए रहल छै गरीबके मजबूरीके पुछही ने दुनिआँमे संसारमे पुछही पैसा आ पेट सबसँ पैसोसँ बढ़ि कऽ पेट अखनी खाना तऽ खेलही आ रतुका उपाय करै लए कहै छी ने जमा जे किछो आबि गेलै की खेबही फेर किछो करबो ओरियेबै ओ चीज मांगि कऽ लाबबै कि कमा कऽ लाबबै तब ने से दालि कुटिए करबै आ ओहिसँ बढ़ि कऽ तब कहै छै कि पैसो रहतियै एकटा साबुनो लैतियै वा किछो लैओ के मोन करतियै भरि दिना कोइ भीखो मांगै छै तैयो ओ पैसा चाही ओकरा भीखोमे पैसा चाही चाउर देबही तऽ ओ नहि लेतै दुकान पर 10 टको दे हमरा किछो लैके छै ने ओहो मांगै छै तऽ माँ आब 3 दिनासँ पानि जे पड़िते छौ तऽ मान कऽ चल आइ राति कऽ दालि पिट्ठी खा लेबही आ तब फेर भोरके की खेबही भोरो लए तऽ सोचि कऽ राखऽ पड़तौ ने की खेबही तूही बुझही ने कते समस्या छै बाढ़ि चलतै ओकर घर खसै छै ओकरा लोकके खाना नहि होइ छै बनायल आब गैसो सठलो गरमा घीच गेलो आब लोगो सामभी कमाइयो कतऽ से की खेबही वही बुझही ने अपने घरमे एहन दुःख छै तऽ सब गरीबीके घरमे एहन दुःख होइ छै आँय से दुःख तकलीफ होतै ओहो तऽ बेटाके पढ़बैत रहै ओही खातिर जे कमेतै तऽ हमहूँ खायब आ ओकरो घरमे उएह दुःख छै तोरो घरमे उएह दुःख छै तू कहाँ दिअ तऽ गरीब लोकके देखिहऽ माया करिहऽ दया करिहऽ तऽ ओहि जन्ममे रहतै हमसभ तऽ किछो नहि कए सकलियै हमर मम्मी गरीबी कहै छै कि तू जहिया कमाइह तऽ गरीबो लोकके देखिह माया करिह बाट बटोहीके देखिह तब अगिला जनम खातिर तोहर मनुष्य तनमे आबै खातिर तोहर पुण्य रहतौ बनल भगवान देखतौ हमरो आरके नहि कुछो कर सकलियै हमरो आरके घर गरीब घरमे जन्मलियै हमरो आरके दुःख गरीबेमे जन्मलियै फेर गरीबेमे जन्मलबै किछो दान पुण्य करि नहि सकै माँ छी गे धनिक लोग नीक कि गरीब लोग नीक गरीब लोग नीक धनिक लोग जाहि अखनी एहन विपैतमे एहन समस्या कही हमरा 200 टका ला आइ माछ खायके छै मासु खायके छै तरकारी नहि छै कि चाउर नहि छै ओ कहतै रे अरे श्याम बाबू तोही दे हमरा तऽ एको रुपैआ नहि छै के कमाबै छै सर्विस करे ओकरो आर तऽ भीखो मांगैत लाज होइ छै आ जनोमे खटैत लाज होइ छै तोरा जनमे खटैत तऽ लाज नहि हेतौ गे एगो समस्या बुझही ने गे तू धनिक लोग लग गरीब लोग जाइ छै तऽ गरीबे लोग सब मांगऽ लगै छै धनिक लोग हँ मांगऽ लगै छै तऽ ठीके छै धन गरीबे मे जनमल छै कम से कम धनिक लोग तऽ मांगै छै ने यौ देखियौ जते भी धनिक लोग छै गरीब के देखब विदेश जेबही सऊदी कतार जेबही कमा के लाबही राज बिराजमे आ ओ लोग तऽ कुर्सी लगा कऽ घरमे अखन नुकायल छै कहै छै कोइ नहि आबै चोर चंडाल हमरा लग पैसा लए ले कि कोइ कर्जा मांगऽ आ तू हम तऽ चलै छियै कमबै लए अहाँ जोर से बड देखै छी अथी आवाज मे अथी आबै छै झप झप झराइत हेतै तऽ से बात छै तऽ माँ गे कमबऽ पड़ै छै गरीब के जीवन वास्तविक मे नहि नीक होइ छै ने वास्तविकमे कि दुःख ओकरा घरमे दालि चाउर छै तऽ ओहो खाइ छै अपना घरमे दालि चाउर छेबे नहि करलै की खेबै माँ गे पेटो नहि छौ जे खेबही माँ गे लोगेमे करबही आ तब खेबही माँ हमरा पप्पा की कहैत रहै से गप्पा छौ गरीब घरमे जन्मनाइ पाप गप नहि छै तर गरीब भए कऽ जे मरि जेबही से छै पाप गप। हँ हँ, धनिक लोक गरीब भए कऽ मरै छै। मान कऽ ने गरीबे छी ने धनिके छी, कोनो करमके नहि छी। साला कोन काम करबी? आब तोरा मनमे की होइ छौ? माय हमर तऽ बैचलर पढ़ेलकै ने, आब कोन हम जन्म नहि खटि सकै छियै, मास्टरी नहि कए सकै छियै। आब हमरा पैसे नहि छै, डिग्री करबै। डिग्री करबही तबे ने तू कुछो लाइन करेबही। डिग्री करै ओकरा पैसे नहि छै। आब कोन खेतमे बेच कऽ देतौ? लोकसँ कर्जा मांगतै तऽ अपना तू कहै खेते छी मे कर छै तऽ खेते ने छै। आब कर्जा मांगतै से मानि कऽ तोरा पढ़ाबै छौ, तू कहै छी माँगे कर्जा नहि ले, ब्याजेमे बिक गेली। लोक ब्याजे ने दै छै, कर्जे ने दै छै। माँ गे, अखन जे हमरा पढ़बै खातिर कर्जा लेबही तऽ अखन तऽ कमा कऽ खाय लए पेटमे पुजबे ने करै छौ, आ तब जाहि दिना कर्जा लेबही आ ताहि दिना लोगेके ब्याज दैत दैत नहि पुजतौ तऽ पेटमे खेबही कि लोकके ब्याज देबही से कह। तऽ सएह बुझही ने, तऽ ओहि खातिर ने तो गरीब भए गेली, कोनो जोकरक नहि छी ने, पैसे छै आ नहि कमाबैए जोकरक छी। तऽ संसारमे कहियौ सब कोइके हमरा लाइक करि दियौ, तब 10 टका हेतै जे खेबै बाल बच्चा। तऽ साथी सब देखलियै गरीबके केहन जिन्दगी होइ छै, केहन की होइ छै, सब कुछ तऽ अहाँके कहिए देलहुँ। आओर अहाँ सब सब कुछ बुझिते छियै कि आखिरमे गरीबके केहन जिन्दगी होइ छै। हम देखू अखन +2 क्लियर करि कऽ घर बैठल छी, आ बैचलर बी.बी.एस सेकेंड ईयरमे स्लीपिंगे क्लास करै छी। आब देखियौ केना होइ छै अगाड़ीके दिनमे, विदेश जाइ छी कि केना करबै की करबै। तऽ अहाँसभ कनिके माया देखबू आ शेयर करि दियौ, तब अहूसँ कनिक 2 टाकाके आमदनी एतै तऽ हम अपन पढ़ाइके अगाड़ी करबै, देश विदेश नहि जाय पड़तै, हम अपन मम्मी सङ्गे रहबै। माँ गे, हम जे विदेश चलि जेबौ कमबै लगे, हमर याद एतौ गे? याद एतै आ नहि एतै से तऽ तही दिना बुझबही ने जे माय खुशी मे। हमर माँ कहै छै तू विदेश चलि जेबही तऽ याद एतै कि नहि एतै से तही दिना बुझबही ने। माय करै छै कि माँ खुशी छै तोरा पैसा लिए। तऽ हम सुन, सुन कानही ने, हम पैसा कमा कऽ विदेशसँ पठेबौ तऽ तू खुश रहबही ने तऽ? विदेश से रह खुश रहबै दुखे से, बेटे ने हमरा लगमे रहबै तऽ पैसा की है? हमरा देखलियै। तऽ बेटा चाही, खुशी रहतै तऽ हम ओहि दुआरे ने कमबै छै जे हमर बेटाके दुःख नहि लगना चाही। हमर हमर माँ बेटा के कहब सुनलियै, पैसा कतबो देबही तऽ बेटा नहि रहतै लगमे तऽ खुशी ओ थोड़ी खुशी कथी हेतै? बुझलियै दुखी ने। रहै हमर माँ कनि आब कानऽ लगलै तऽ आब ब्लॉग बनबै लए हम बन्द करब। नहि खाना। तऽ माँ गे, आब चल, आब तऽ जेना जेना छुटि जेतै पानि, आ पानिओ पड़लै तऽ नीके भेलै ने, धान हेतै तब ने हेतै अथी खेबही तब ने, नूनो भात खेबही। तऽ पानि पड़लै, रौद कते उगैत रहौ 10-15 दिनासँ। हँ, तऽ धान भेलै। धान भेलै ने, रौद पानिए पड़लै, की भेलै, 2 दिना नूने भात खा लेबै आ आ धान तऽ हेतै संसारमे ने। सब संसारमे सब नहि धान हेतियै, हमरे टा हेतियै तऽ ओहिसँ हम खा लेतियै, लोगो मांगतियै। आब सर बरबर दुनियामे भेलै बराबर, गरीब धनिक अखनी बराबर भेलै। हँ, ई पानि पड़लै तऽ भगवानके बहुत बहुत धन्यवाद छै कि बहुत नीक समय पर पानि पड़लै, मौसम चेंज भेलै, आब जाड़ गरीब महीना दुखिया एलै। सब बराबर भेलै, धन भगवान पानि देलकै। हँ, आब जाड़ ककरो महीना मोटरे नहि छै, ककरो कले नहि छै, तऽ लोक कानै तैसे भगवान पानि देलकै तऽ सर बरबर भेलै। माँ गे, कही तऽ गे सब लोकके, हमर साथी सबके कही तऽ अपन माय बापके झगड़ा नहि करै लए, हमरे बेटा जकाँ रहै लए, जएह खेबही सएह खाय लए, जएह देतौ माय बाप सएह खाय लए, से कही तऽ। खेतै माँ बेटा सबकिछु देबो करतै ने तऽ सबकिछु दैयो देतै तैयो कोनो बेटा माय बापसँ झगड़ा करै छै, गाँजा दारू पियै लागलै, पैसा मांगै छै। मायके बापके पैसे नहि रहतै तऽ कतऽसँ देतै? खेत बेच कऽ देतै आ सब गजे दारू पी पी कऽ उड़ा देतै तब तऽ ओ बेटा ले आगू धन सम्पत्ति माय बापके कुछो नहि रहतै। हमरे जकाँ आइ काल्हि खास हमर साथी सब सब लव करि लै छै छोरी सबके। तऽ लव आ माय बाप के दुख दै छै, भागि जाइ छै छौड़ी सबके लए साथी कऽ। संग लव करै छै तऽ से साथी संग के दुखो होइ छै की? तोरे जकाँ माय के गर्दन पकड़ौने छै जे आदमी के तें तू गर्दन पकड़ौने छी ताहि दुआरे ने तोरा दुख नहि हुअ दै छौ। आ जे साथी सब लव कए कऽ भागि गेल छै ताहि साथी सबके हाल पूछी, खबर की होइ छौ। तऽ देखलियै गरीबके केहन जिन्दगी होइ छै, केहन समस्या होइ छै, गरीब कते कष्ट काटै छै। सब गप तऽ हमर मम्मीके मुँहसँ सुनबे करलियै। हमर हमर घरके गरीबी बुझबे करलियै। तेना संसारमे सब छै, हमरो से बहुत गरीब लोक सब छै। हमर मम्मी एतबो कहलकै, तू जहिया कमाइह तहिया गरीबके देखिह, बुझली, से कहलकै हमर मम्मी। हमर मम्मी से कहै छै। आजुक ब्लॉगमे एतने, भेटै छी नया ब्लॉगमे, ताबत तकके लेल धन्यवाद।